से देखियौ चुस्ता हमरा में दऽ देब। आ फेर मीट क्या कहै छियै? आशीष तऽ शाकाहारी, ओकरा भात दऽ देबै आ कनि नून दऽ देबै। या प्लेट लागि गेलैया। एक आदमी जे शाकाहारी छनि ओ टेबुल चटका, बाकी आदमी मतलब खायब। आ हा हा, देखियौ इहो उगाड़ि देलियै। आ हा हा हा, इहो उगाड़ि देलियै, खाउ। हँ, दियौ ने, पूरा दियौ ने। हाय, भूखले रहि जेबै। आ खीरो अनलहुँ हेँ, पहिले प्याजे टा रहै छलै। सस्ता छै की? जे एला से एला, जे नहि एला। हम तऽ शुरू करबा भाय, हमरा जोड़ नहि, हमरा जोड़ नहि। सुंदर कनिया चाही, ओहि चलते नहि माछ भात खाइ छथिन। हैं? एहि खातिर। हमरा बुझल है कथी भेटतै। वासीके हमर प्रणाम, हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और अखन हमसब एलहुँ हेँ माउस भात खाय लए। बहुत लोग छथि आइ, दरभंगाके लोक सब छथि। क्यों जी के भाई, आइ सबटा दरभंगा वाला लोक सब छथि। कला अहाँ वीडियो बनेलियै, कम से कम किछु देर ओकर पावर देखियौ ने। केकरा? अभी देखा। अखन जे वीडियो आने छै, पावर देखा रहल छै। ई सब दरभंगा मे रहि कऽ कला माउस कतऽ बढ़िआँ बनबै छै। कहले चलू खुआउ, खाइ छी। आ अखन सब भैयारी बैसबै, रंग बिरंग के गप हेतै। ओ बढ़िआँ, चलू। हिनकर दुकान के हम सेल 10 गुना कऽ देने छियै, पूछि लियौ अहाँ। आइ देखियौ फेर आइ दरभंगा के लोक सबके एलहुँ हेँ। फौजी भाई के बाद कहलियै नहि जे खायब तऽ अहीं लग, आ ओहि दिन जेना नहि खुआएब। एकदम माउस टाइट रहबाक चाही, नहि तऽ मारबो करत ई सब हमरा। खूंखार आदमी बुझिते छियै, नक्सलाइट सब छै सब। कहाँ छै माउस? देखू अखन एकदम खुआ बनलै, अभी तुरंत बना देले। खस्सी कारी रहै कि उज्जर? ए, एकदम 10 किलो वाला खस्सी छै, एकदम बढ़िया। चुस्ता है ने? दियौ भाईजी के, दियौ सर के, दियौ। हाँ। चुस्ते पर या ई कनि लगैयौ ने। चुस्ता हो गेल। हाँ, बस इएह तऽ फैट छै। बैसू। आशीष तऽ शाकाहारी, ओकरा भात दऽ देबै आ कनि नून दऽ देबै। आ तऽ कनि अहूँ शाकाहारी छियै? आँय? नहि नहि, हे कोनो कोनो आदमी रहत अपन पाइके शाकाहारी, अनकर पाइके मांसाहारी। दूसरे के अपना पैसा के सीख, दूसरा के पैसा रजनीगंधा। आ नहि नहि, आ एकटा बात आओर कहू, अपन पाइमे शिखरो ठीक आ अनकर पाइमे रजनीगंधा लाल। हमर सबके मतलब एगो दोस्ते के आपको टक्कर यही दे सकता है, बहुत अच्छा। कतौ गेलहुँ ओना तऽ जीवन में 5 बेर खायब, आ कतौ गेलहुँ तऽ रजनीगंधा तुलसी लायब। एके बेर पूरा पैकेट। यौ, कथी में टक्कर देतै? हे हे हे, कथी में टक्कर देतै? आपको खाने में। कथी में, कथी खाय में? मटन चावल। मांस भात कथी में? मांस। करेक्शन करिए, लगा दहक। तोरा कथी दियौ? सूप में दऽ दियौ खाय लए चाउर। ए, देखै छियै, तौला छै। होगा इनके पास, दही होगा। जुआयल सब छै। दही घी सबके बिजनेस पूरा दरभंगा में चले। दही के बिजनेस है? कथी नाम है दही के? कतऽ है? आनंदपुर। हैं? आनंदपुर लहरियासराय। कहै छै फ्री ऑफ कॉस्ट प्रमोशन है। दरभंगा में अगर लैके हुआ तऽ एतै लेब जाकऽ आनंदपुर में। हे, माउस कनि गमकल है नहि एको बेर? माउस के गमकाउ कनि। हँ, माउस से देखियौ। नहीं बनना चाहिए। चुस्ता हमरा में दऽ देब। किधर गए? बाप, कनि मसाला मारलियै ने, प्याज एक ट्रक काटि देलियै, छोटका ट्रक से। फेर एहिमे सलाद नहि। देखै छी लऽ एलहुँ यौ, भोज छै। सब खा लेबै तैयो कोनो बात नहि। है बा। हँ, दियौ दियौ दियौ। परसू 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 हमरा ले आओर, हमरा ले कनि आओर ऑफर छै की? हमरा ले नहि नहि, हमरा ले ऑफर छै यौ हिनका लग, हमरा ले। पूछेंगे कितना खाएंगे वो। हँ, देबऽ दहक ने, ओते के सब खा लेतै, आ ओते अगर नहि खेतै तऽ ओकरा पैरे घर जाय पड़तै। सीधा नियम रूल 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 छै सब लए। और ई चीज नहीं। दियौ। ई नहीं भेलै तऽ आबै छै। दियौ आओर दूटामे। अधिक से उनके। एकटामे आओर भऽ गेलै, एकटा हुनका दे देलियनि। अखन वएह छथिन करता धरता, हुनका पर बेसी ध्यान दियौ। हँ, हम हरदम अहाँके एगो मालिक टिकट लऽ कऽ चलै छी। आ खीरो अनलहुँ हेँ, पहिले प्याजे टा रहै छलै। सस्ता छै की? हँ, नहि नहि, ठीक केलहुँ हेँ। पूरा देसी स्टाइलमे सलादो छै, बुझाइ छै घरे वाला थारी रहै, घरे वाला सिस्टम। पहिले आब माउस निकालू, पहिले आब फरकरा दऽ। ओ कतऽ गेला यौ? या प्लेट लागि गेलैया। एक आदमी जे शाकाहारी छनि ओ टेबुल चटका, बाकी आदमी मतलब खायब। आ हा हा, देखियौ इहो उगाड़ि देलियै। आ हा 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 हा, इहो उगाड़ि देलियै, खाउ। हँ, अहाँ हमरा मे चुस्ता दऽ टा देबै। निकालू चुस्ता ताकि कऽ। हँ, ई हमर छै, एहिमे दियौ, एहिमे हम अपन प्लेटमे नाम लिखने छी। बस, फैट बहुत होइ छै, फैटी लीवर वाला सबके खुआ देबक तऽ पार भऽ जेतै। बस बस बस, एखन नहि आब। आब दियौ हुनका सबके, माउस दियौ कसि कऽ। हँ, ई जी के एम्पोरियम। बस, आब एतबा के दियौ, एखन बेसी के नहि दियौ। लैके हेतै पर्सन ले, छोड़ि देतै, बुझै छियै? माउस छोड़ि देतै, बुझै छियै कते पाप हेतै? सही बात है सर। माउस नहि छोड़ि सकैए। चाम वाला पीस है, सीना के पीस है। हँ, ओ किछो नहि बुझै छै, सबटा खा जाइ छै। ओ सब पीस बुझै लागल। पूछो तऽ पूछ, चिन्है लए कहबै तऽ कोटा पीस सीना चिन्ह जेबी पीस बुआ? ठीक है, नल्ली। नहीं ना? सिर्फ चिबाए से मत। हाँ, सब चिबावे से माउस है, ये गुटखा नहीं है। तुम गुटखा से नहीं खाता है, मुँह से नहीं लग रहा है। नहीं नहीं नहीं। हाँ, दांत साफ छ। सब साँझ में भाईजी के देलियै ना। देखियो ना यार। स्पेशल भेटता है। अहाँके स्पेशल कहि जे देलियै, ताहि दुआरे हाईलाइट में छी। भाजी के लिए एगो नल्ली वाला पीस। बस, छोड़ि दियौ। जे एला से एला, जे नहि एला, हम तऽ शुरू करबा भाय। हमरा झोर नहि, हमरा झोर नहि, बुझल है ने? हमरा झोर नहि देब, हमरा झोर नहि चाही, रह दियौ। चलू हो, सीना वाला देलियै एकटा। हँ, तेलो एला खूब। जी। ई देखियौ, ई सबके नहि पचत। फैटी लीवर अगर अइ तऽ पार भऽ सकै छी एहिमे। ई सब बहुत आ चुस्ता। कते आदमीके नीको लगै छै, कहतै खाय लए पचबे नहि करै छै, खेतै कतऽसँ? बड़ फैट होइ छै। देखियौ, किछु लोक नहि एला है, लेकिन हम इंतजार नहि करब। है, शुरू करऽ ने अपन। एते, हँ, एते इंतजार कऽ दी। साँझ में जयनगर से दूगो टीचर आयल रहथिन। कहला कि मतलब प्रणाम भैया भेजला हमरा। तऽ ठीक छै। वीडियो देख कऽ आयल हेता। हाँ, 1.5 घंटा खेलबै। बहुत आदमी अबै छै। इएह छै जे दोकान सबके प्रमोट करियौ। अगर किछु चीज खुआबै, माउस खा कऽ पहिले की भए, ठीक छै? केना रहत? बढ़िआँ सीझल रहत, बढ़िआँ खस्सी के मांस रहै छै, सीझल रहै छै बढ़िआँ। दियौ ने, पूरा दियौ ने। हाय, भूखले रहि जेबै। खा तऽ अयबे करबाक सबटा। नहीं नहीं कहते रहा तहाँ दैत रही। हँ, ओ नहि नहि कहत। ओकरो ओकरो दियौ। हो गया, हो गया। नहीं, हम तो खा के हम हैं, अपने मुँह उनको दीजिए। आप सबको दिला दिया आपने जो है। सब चावल नहीं खाइ के जाएगा। रुक जाओ, रुक जाओ, आगे रुक जाओ, हम कहब अपने आके, बुझले? हाँ। हाँ, चावल बहुत कम खाइ छै। हाँ, देखलियै, हम रेगुलर मैनेज कऽ लेने छियै ना। बहुत कऽ खा गेलै। कहै छलक भात आब नहि खायब। क्या खेलक हैं? एक प्लेट और दिया दियो। हाँ, टिफिन में दिया दे घर ले। नहीं, मीट नहीं सर, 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 सर। अहाँ फेर मीट क्या कहै छियै? माउस, माउस। गमछा उतारिए ना सर। हाँ? गमछा। यौ। छै, जोगाड़ पर चलै छै। देखियौ, हैया हैंड वाश सहीमे छै। माउसके बात भऽ गेलै। सब गोटा आब अपन अपन घर जेता कि पेट हाथ सब भरि गेलै। मीट एक नंबर छै। हाथ तऽ नहि भरतै खेलासँ, पेटे भरै छै। सही रह गए। के? सही रह गए। ई नहि खाए। एक रास्ता में बुझलियै? अरे, हिनका- रास्ता में एकरा नून आ भात। हिनका सुंदर सुंदर कनिया चाही, ओहि चलते नहि माछ भात खाइ छथिन। हैं? एहि खातिर। हाँ, हाँ। हमरा बुझल है कथी भेटतै से।